हम अहाँसँ शादी नहि कऽ सकै छी। ये की बाजि रहल छियै से अहाँ बुझै छियै? हम बुझै छी सब। जिंदगी भर के लिए अपना वादा केने रहियै कि साथ जीबै साथ मरबै, आ ई अहाँ जे ककरो दबाव में आबि रहल छियै। सब करतै, हम सब नहि रहियै। अपना मायके कहै छी जे किछो नहि करऽ दियै, घर अङ्गना से मतलबे नहि रहै। तकरा बाद भौजाइ चलि एलै, कोनो माने मतलब नहि, भनसा भात अङ्गना घर थारी पीढ़ी सब किछु करियै। हमरा बेटीके कोनो लूरो सिखबै तऽ आबै ये कतऽ जाइ छै? आबै छै घुमि फिर कऽ, ओहिना घरमे रहल रहल मोन उबिया तऽ जाइ खा पी लै छै, चलि जाइ छै घूमऽ बुलऽ लए। बेटी चाटी छै, घरोके काम काज देखी ने आँय? एको बात असगर हम मरैत रहू। कह ने, एते गोबर राखल छी, पाथर के छी, हम घर देखू कि बहरा देखू, की करू? तू टेंशन नहि ले, हम एक दिन छुट्टी कऽ कऽ सब गोटा। एके दिन छुट्टी कयला से नहि होइ छै। घरमे आदमी कने कने सब दिन काज जे करै छै तऽ भऽ जाइ छै नीक जकाँ, बुझलियै? कथी सब है? कहाँ जाइ है सनी? सब दिन एहि फेरा के निकलै छै या बौआ ढना के चलि अबै छै। घूमे के कोनो समय होइ ने, आब जखनी मन तखनी घूमे जाइ छै, तरीका भेलै। दुनू एकदम से शुरू भऽ जाइ छै। ई कह बाबू, जब तक कुमार छियै, तोरा घरे छियै, तभी तक न खेलनाइ कूदनाइ घूमनाइ फिरनाइ छै। ससुरारि जेबै तऽ माथ पर तऽ बोझ पड़बे टा करतै। औरत के खेलनाइ कूदनाइ धिया पुता रहै छै तखने तक रहै छै। तऽ आब सियान भेली ने तऽ लू ढंग सीखी ससुरार लेल। ओतऽ जेबही तऽ घर गृहस्थीके जते काज होइ छै, जेना हम करै छियै अङ्गना ले आ दूरा ले, तेना तोरो करऽ पड़तौ, कियाकि औरत के घर के भार उठाबऽ पड़ै छै। अच्छा, एक कतौ जेबही तऽ एक बात कहू, खाना बनबऽ आबै छै ने? खाना बना कऽ दै छियौ ने? भली रोज रोज काज नहि कऽ दै छियौ, लेकिन जाहि दिन तू छोड़ि जे दै छी तऽ खाने बनानाइ बहुत बड़का हुनर अहाँ नहि तऽ छै, ओ कते तऽ दुलार करहे बना देली पड़तौ। ने एकरा। काल्हिो खुन जे सब्जी बने, नूनगर रहै सब्जी बने, तऽ केना सिखबै छै से देखी बताउ। एना करबै हैं? तऽ काज चलतै। केना होतै ससुरारिमे? बाबू सीखे तोरा पड़ै हम छै। कहै छियै ने, तू टेंशन नहि ले। बड़का मोबाइल तू हमरा कीन कऽ दऽ देबो, आ हम ओहि नेट पर बोलबै जे जेहन सब्जी बनबै वाला तेहन तेहन ओ बता दी। तऽ ससुरो में नेटे जे पर चलबै बता वाला दै रहतै छै मोबाइल लेकिन अपना देख हाथ देख के के। हुनर जे होइ छै से ने, अलग ओकर चीज बाते भेलै। किछु और रहै छै। अच्छा, ओहिमे ई तऽ नहि कहतौ तोरा कि दू चम्मच नीमक रख दो, अपने तोरा रखऽ पड़तौ। कहै छै, ओहिमे सब चीज कहै छै। आब अच्छा, ओ लिअ। सब ला टेंशन नहि ले तू, ठीक ना? हम सब लुरि सीख लेबै। जे नहि ने कहिया? चाही बाहर। घुमि कऽ आबै छी। सिर पर चढ़ा लिअ ने बेटी के। है, अहीं ने रहै छी बेटी कहै की नैहरे की एकटा ससुरे? बेटी छै, हैं? एकटा बेटी बुझलियै? छै तऽ ले अभी तऽ मनसा। खानो ने सरिया के बनबे आबे है, हैं? हमरा तऽ बुझाइए जे नगरिया जतै ने जे गाँव में उलहन दे। नाक दिक कटबाय तू। उलहन दे तऽ केहन छलै माय भरदुलही जे खानो बननाइ सिखेलकै? नहि होइ छै ने तऽ बहिन के फोन करै छी, अगर लड़का नीक पटै छी तऽ कहिए हँ, लेबै। कऽ के खतम करू झंझट, जुग जमाना खराब है। मुँह धोलियै? हँ। चलू, अबै छी खाय लए। आउ जल्दी। हुआ है प्यार हम क्या करे। पता नहि हमरा बोला लै छै, खड़ा करि दै छै आ कतऽ रहि जाइ छै। हमरा तऽ बुझाइए कि जे आइ काल्हि कोनो दोसरा लड़की सब पर ने नजर दिअ लगलै। कखन से हम आबि के छी, अहाँ इंतजार कर छी पहिले से ने। आ कथी बन बनाइ छलियै? हमरा तऽ लागैए कि जे आब अहाँ हमरा से प्यारे नहि करै छी, आब केकरो आओर देखा। ढूंढैमे लागल छियै। ये दोसरा के ढूंढे में लगतिए रहे तऽ हम एना आइती रहे हैं? नहि नहि, किएकि आइ काल्हि आब हमरा भरोसा उठल जाइए। छौड़ा सबके देखै छियै, एगो छौड़ी पर टिकबे नहि करै छै, आब चारि गो देखा। पाँच गो के रखलक आ कहलक सबसे प्यारे करै ये छै। हम ओहन नहि छियै। अहाँ अहाँ हमरा पर शक नहि करू, अहें छियै। किएक तऽ अहाँ जब हँसै छियै आ बजै छियै ने तऽ अहाँ बड़ नीक लगै है। सच में? किया नीक लागै छियै, बड़ नीक लागै छियै, बड़ नीक लागै छी। आ हँसि के जे बजै छी शनिचरी हमर ये, बड़ नीक लागै छी। सच्चे कहै छी, जे अहाँ हँसि के जे बात करै छियै तऽ जेना बुझाइ है कि गुलाब खिल गेलै। झूठा तारीफ नहि कयल करू। आब देखियौ, जाहि दिन अगर हम देख लेलहुँ कोनो दोसरा छौड़ी संगे तऽ अहाँके हम बुझि जाइ की करब। ये अहाँ हमर मोबाइलो चेक कऽ सकै छी, कोनो लड़कीके नंबर नहि भेट सकै है, बुझलियै? आ एगो नंबरे होत तऽ सीधे अहाँके नंबर होत आ जान नाम से सेव होत, बुझलियै? हँ। हम तऽ हमरा सोझेमे सेव केने रहियै। से तऽ मालूमे है। आ किएक तऽ देखियौ, प्यार ककरो एके गोरा से होइ है तऽ ओ एक गोरा के है अहाँ, आ अहाँके सिवा कोइ नहि आबि सकै है। एबैयो के नहि चाही। एबो नहि करते। आ हम अहाँ खातिर दुनियादारी, बाप भाई, अहाँ के बाप भाई सबसे लड़ सकै छी, एते दावा है। सच में? सच में की तें टेस्ट दुआरे कऽ तऽ हम अहाँ सकै से छी। प्यार करै छी, कियाकि हम चाहै छी जे जे भी हमर आशिक रहै, पागल आशिक, पागल ओकरा की पास- दबंग सन की सब कहि सकै छियै हमरा, बुझलियै? हाँ, हाँ। ताकि पूरा दुनिया से लड़के हमरा हासिल कऽ सके। करबे करब, करबे करब। ये ओना प्रेम से नहीं होते तऽ एते दावा ठोकै छी कि घर से भगा सकै छी। अच्छा। हाँ, हमरा नहीं डर होइया अहाँ के बाप से आ माय से। ए, अरे चुटकी हमरा में भगा बाप लेबै। माय के तऽ बात छोड़ू, हम चाहै छी केकरो से नहि डरी, अगर सामना करऽ पड़े ना तऽ अकेले डट कऽ देखा दी जे प्यार में ताकत कते होइ। भरोसा नहि हैत तऽ कहियो टेस्ट कऽ के देख लिअ। जरूर। नहि घरसँ लऽ कऽ चलि गेली तऽ हमरो नाम कालू नहि, बुझलियै? तऽ अखन जे है कनि ज्यादा बातचीत भऽ गेलै, बुझलियै? घर जाउ, अहाँके माय बाप खोजैत होत आ हमहूँ बुझिते छियै व्यस्त रहै छी। अहाँ तऽ कतौ आओर जाइके यऽ। हर बेर अहाँ शक किया करै छियै हमरा पर? ये शौक किया नहि करियै? आँय? ये एहन जखनी मिले ला आबै छी तखनी अहाँके जल्दी पड़ल रहियै। ठीक छै, जाउ। करू ठीक छै, बात जाउ। की करे के है, ठीक छै, करू। जाउ। हम जेबे नहि करब आब। करू बात। जेबे नहि करब, जेबे नहि। गोस्सा जाइ छै। ये नाक पर गोस्सा नहि राखू, गोस्सा रखै छियै तऽ अहाँ नीक लगै ठीक छै, छै, जाइ बुझलियै? छी। हँ, ठीक है, बाबू खोजैत हेथिन। ठीक, जाउ, हम इधरे बाप के पते नहीं जाइ छी ओकरा बाप के। बोरा काका हो तो तोरे खोजे छलियै। की भेलो हक में छै किया? अरे बेटी के समझावे नहीं छू। बेटी के? हाँ समझावे नहीं छू। अरे वही टोला वाला कर ई कलवा नहीं है, हाँ, ओकरा जरे चक्कर चले है तोर बेटी के। बुढ़बा गधा के एहनो बात कहीं भेलै? ए हम देखलियो त हमरा देखलियो, कहला देखलियो। छियो। हाँ? झूठ बजै छै। हम अरे, झूठ बोले छियै? हमर बेटी जल्दी घर से निकलबे नहि करे रे, बुझि गेलही? जाय है 5 मिनट के लेल बोल के कहाँ जाय है, ध्यान रखे छु। अरे एगो सहेली है बगल में, दादा बजा है, मशीन ए, चलो सहेली से रे, सहेला से मिले जाए है। सहेला जाए से देख, पर- प्रेम गलती प्रेमी आरोप से मिलेला। गलती आरोप नहीं लगा हमरा बेटी पर, बुझिए? हम मानी हो आँख से देखलिया। हम सब डेंजर छियै से बुझली। हम नेंगरा खिलाफ काका सुनै के नहि खेती में देखलिया फेर मिले। नेंगरा फेर झूठ बाजै छै तू। नेंगरा काका के खेती में ए। झूठ बदनाम कर हमरा बेटी के रे। माने बतबे ला आयल, अच्छा बात कहे ला आयल तऽ उनटले हमरे बदनाम कर ना। अरे जब हम झूठ बोले छियै? कोनो शिकायत हम देखबे नहि करै, केना तोर बात मान जियो से बोलता? तऽ तोरा कहि देतो बेटी के हम ओहि छोरा से प्यार करै छियै? हम देखलियो तऽ सब कहलियो। चीज में हमरा तू नहि। तू बदनाम कर छै, तू ना कटा देबे हमरे। माने तोरा से हमरा दुश्मनी है कि हम तोरा बेटी के बदनाम करबै? हो टोला वाला कलुआ ओकरे जरे हा चक्कर चले हा। दोसर के बात सुन के तू कहै छै, आ दोसर के बात नहि करही तू। हम तू दोसर के अपना बात आँख से देख लेबही तब तो हमरा कहबही। हाँ तऽ जया आ जब नहि तू वीडियो बना ले, हमरा देखा, तब बुझबो प्रूफ। हमरा ओना जे मोबाइल कहबे रखा। हमरा ओते भरोसा है अपना बेटी तऽ मोबाइल रखे छी कि हम तोरा बेटी के वीडियो बने घुरबो? हाँ देखी, गलती बात करबही तऽ ओ देखेबही नहि हमरा। हाँ तऽ ठीक हैं, है जे सही चीज है देखक। तऽ समझाबै छौ नहि समझा, जया बेटी भागतो ना तया नाक कट, नाक तऽ कटबे करतो। भागता भागता हाँ। वाला वाला अनशन वाला तखन तऽ कथी चटाइयो बेटा देबो कहै छौ जब प्यार चले आइ ना काल्हि भागबे करतो, भागबे हमरा अभी करतो तो कुछ बेटी। पते नहीं है, तू जैसा अनशन बजा किया रे? हाँ, तऽ जाके बेटी से पूछो ना, पूछो। से तो हम पूछबे करबे, आ अगर सही नहीं निकलो बात हाँ, तो जे तो करिया। कन पट्टा के दे। हाँ जे करिया, अगर बेटी ने गलत निकललो तब दोसर के बेटी गलत निकललो तब की करबो? देखिए पहले अपन टेटर निहार। हम हाँ अपन टेटर हम दोसर के निहारबे बदनाम नहीं करब। करही, सब पहले कह देलियो हन तू। ओहिमे हम बदनाम कथी, हम देखलियो तोर बेटी के तऽ देखलियो, देखलियो। तैयो घुसि जा के जा जा, देखलियो। मुँहे नहीं लगाबो तोरा लगबो से। कि अखन हम- अच्छा, जा, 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 पता जा, लगला हाँ, बेटी उड़हर तो जा भाग भाग गेल तो। अखन अनशन वाला तऽ मार। कहबै मानतै तब ने, अपन रहै तऽ कोइ नहि खट्टा कहै छै। लाली ए घरे आउ ने, बैसू ने। आउ। बैसबे तऽ करबे करबै भाय, कहू हम जेबै। बैसू ने, अबै छी। आब देखियौ, ली। ई सब छोड़ि दस, अपने घर छियै। की कहै छी, अंगना मे उतरा भागन भेल छी एम्हर ओम्हर। ओ कनि तऽ हेबे दू पथिया करै। माटि धऽ देलियै, एम्हर सीम रोपने छियै, देखै छियै माटि पानि नहि देबै तऽ केना होतै? की कहू ने, केना केना एली? केना केना एलियै? जे बाटे गुजरै छलियै तऽ कहलियै जाकऽ कनि भेँट कऽ लै छियै। ई तऽ जेबो नहि करै छथिन, हम तऽ ओहो आबि गेलियै। काम काज भऽ जाइ छै, अखनी उखड़नी के समय छै तऽ बुझिते छियै, जन मजदूर के जे देबै से दुनू प्राणी अपने लागल रहै छै। हमरा भोरे नहि से। हमरा नहि काम छै, हमरो ने रवि अहाँ कथी पाइ सब वाला छै। लोग छी तऽ जन आब मजदूर देखियौ, बात सब सुनि लियौ आ कनि, हमरा पाइ तऽ वाला भाइ लोक गरीब छै से। आदमी छी तऽ बेटियो बियाहे के छी तऽ एक एक पैसा जोड़े पड़ै छै, तऽ बुझबे करै छी। बेटी बियाह हेतै तऽ भोरे ठीके 4 बजे छनि। चलि जाइ छियै दुनू प्राणी आ ठंडे ठंडे उखाड़ के चलि एलियै, फेर दोपहर में अपन घर अंगना में रहली, दूरा के काज केली आ फेर चलि गेली। अब साँझ में अतै अपन ओरबा खा अपन लेतै काम चलि सुनू तऽ जेबै। अपन काम करे में नहि लज्जा छै, कऽ लै छथिन तऽ अपन काम करै छथिन। हाँ। से देखौत की कहलियै ने जे ई जे शनिचरी बौआ छनि, कहबनि तऽ हमरा साथे झगड़ा करथिन, बुझलखिन? किछो कहलक की? हमरा नहि किछु कहलखिन हँ, झूठो नहि हम कहबनि, बेटी दी छथिन। हाँ। लेकिन एहि गाँव मे की कलुआ नहि छनि? हाँ। चिन्है छथिन कि नहि? हाँ, हाँ। ओकरा से चक्कर चलै छनि शनिचरी हमरा बौआ के। बेटी के? हाँ। बा- आब देखियौ, कहै छथिन, हम तऽ कहलियै जे ई नहि विश्वास हम नहि करथिन मान सकै छी। पहिलैये। घूमऽ बुलऽ ला कहब कि पछियारी टोल जाइ छै चाहे ओहि टोल पर चलि जाइ छै तऽ ई चीज हम मानि लेब, लेकिन छौड़ा मनसा से आइ तक ले दू दूटा मोबाइल, एकटा बहिन हमर कहै छै जे पूना से पठा देलक हँ मोबाइल, से बड़का मोबाइल जे हमर राखल छी से भाय पर देने सब राखल अछि। कहियो हम एगो छौड़ी से नहि बतिया देखली तऽ छौड़ा के बात हम केना बुझली? सुनौथ, झूठ देखथुन। फूस के बात नहि करू। सुनौथ, एना जवान कहियौ जवान छै। देखियौ कनिया, एना अहाँ कहि सकै छियै कि बेटी जुआन भऽ गेल तऽ आब समाज के नजर में खटकऽ लागल आ बियाह कऽ दिअ, हम तऽ ओ माथ पर अलग बोझ बात अपने भेलै। रहल छी। सुनो तऽ उ अलग बात भेलै, हिनकर बेटी सबके बेटी भेलै। हम एहि दुआरे कहलियै ने जे सम्हारि लेथिन, बुझलखिन? आ कनिको जे लोकके पैर चुकि जाइ छै, देखियौ, ओहि चीज से लोक सम्हारि लै छै हमर बच्चा बेटी के, एहन कहिए नहि सकै छै। आब छौड़ा देखियौ। मर्दबा से उ बहुत दूर रहै छै। ई फालतू के काज में अखनी हमरा बहुत खेती पथारी के समय सुनऽ छै, तऽ फालतू झूठ चीज में नहि हम कहै दिमाग छियनि, विश्वास करथुन एहि चीजके। ओ आबै आ ये छथिन ने, हम ओकरा जनमेने छी तऽ हम नहि बुझबै जे हमर बेटी आब केहन छी देखियौ, नहि छी। जनमेने छथिन, बुझलियै हम? ई तऽ घरे में रहै छथिन आ उ जाइ छै कतऽ की करै छै से ई देखै छथिन, संगे में रहै छथिन। एगो भरोसा आँय? बड़का चीज होइ से छै, कहू बुझली? पहिले अपना बच्चा पर सब भरोसा करै छै, हाँ। बुझै छियै? लेकिन हम जे कहि रहल छी हिनका से गलत बात नहि कहि, हिनकर बेटी हमरो बेटी तऽ ओहि दिन कहै लए आयल मौसी छलियै। ओहि दिन कहलकै जे से एकटा कहत। हमर भगिना छी जे की कहै छी करबही बियाह, तऽ हमही कहलियै मजाकमे, कनि कही ने शनिचरी के गप करतै। कही हम नहि छौड़ा मनसा से गप कर, जे हम केना बुझी कलुआ से आ गोरका से हमर बेटी फंसि गेलै। मिलै छनि, फसै छनि, हिनका नहि विश्वास होइ छनि तऽ अंगना से निकलै छथिन ने जखन हमर बेटी आबै तखन छै। पीछाँ पुछथुन। हमर बेटी आबै छै, हम हाँ। पूछै छियै, यदि बुझलखिन? बात झूठ भेल तऽ हम हाँ। नीके नीको छी, हम नंगटिनी के हाँ तऽ नंगटिनी सुनो छी। तऽ हमहूँ हिनका खराब बात नहि कहि रहल छियनि। हाँ। ई बात आइ नहि काल्हि जरूर सच निकलि जेतनि। ई हमरा कहिए जे झूठ नहि तऽ पीछा करत बेटी के। आबै छै सम्हारि तऽ हम लौ। पूछै छियै, लेकिन हमरा बुझलखिन? नहि लगे कि हमर बेटी एहन हिनका करै हम छै। सम्हारे लए कहि रहल छियनि, हिनकर नीक सोच रहल छी, हिनकर खराब नहि सोच। हिनका बेटी के कलंक दै लए नहि हम एलियै ना। आब हमर बेटी बुझलखिन? फसले नहि छै ककरो से, आँय? तऽ अहाँ जे कहबै से थोड़ी हम मान लेब। आब देख लियौ, आँय? नहि फसल छै। अरे जे बाल बच्चा लोक के जवान होइ छै, कखन ककर जवानी अंधा होइ छै से बुझै छथिन? से पहिले कहत ना, ना बाजै छथिन ई। बाप ओकरा अपने या कबूतर कीन के आन देलकै, बाबू हो ई अंडा, बाबू हो ऊ अंडा, तऽ 2 टा कीन के आन दे। 9 टा के रहै के सतुआ दै छियै, चाउर दै छियै, खुदी दै छियै, खाइ छै। अंगने घर में उ बौआइत रहै छै, तऽ ई नहि जाइ छै। बुझलियै ने? हँ, एक फेरा के टोल में जाइ छै तऽ अपन घूमै छै फिरै अरे छै, चलि घूमै अबै। फिरै लए छौड़ा कोनो मनसा दिक्कत के नहि बात छै। हमरा नहि। ककरो अंगना घर गेलै, पढ़ै लिखै लए गेलै, तहन लोग गलत नहि होइ छै, बुझलखिन? लेकिन ओ गलत केलखिन, ओ करै छथिन तखन एलियै ने कहै लए, ना नहि एलियै ने कहै लए। जाउ, हमर बेटी ओहन बुझलखिन? नहि छै, हम नहि हम मानबै तऽ बात। जेबे करै छियै, लेकिन आबै छनि बेटी तऽ पुछथुन आ पीछा करथुन बच्चा के जे हमर बच्चा कतऽ जाइया। आ पीछा बुझलखिन? करबै कि की करबै, हाँ। हम केना बात करबै से हम बुझबै। हँ तऽ से तऽ ई बुझबे करथिन, हम बुझै छियै, लेकिन यदि बात आगाँ बढ़ि जेतै तखन तऽ बुझथिन। अहीं के आ पगड़ी पहिले नहि अहीं के बुझथिन। साय के पगड़ी गिर हमरा जायत। साय हमर के बेटी जे पगड़ी- ढीर फुला के हमरा चलि साय के अतै, पगड़ी गिर पेट जायत, करा के हुनको चलि अतै तऽ पगड़ी गिर जायत, अहीं के सबके ससुर के मुंह में सब राख देत कि अहीं के फेर अपना अहीं के साय के ससुर मुंह में राख देत? अपना बाप के मुंह में रखते कि दोसर के मुंह में जेते रखै दोसर लए? के तऽ मुंह काला करा के तन बेटी तऽ बड़ हम नीक लगतै। हमर रखै बेटी हम पढ़ै कहिए छियै नहि तऽ बड़ सकै छै, खराब लगै कहिए छै। नहि से सकै पहिले छै, कहिए नहि कहिए सकै नहि छै। सकै छै। एहनो कतौ भेलै हन? केहन केहन मुनि अहीं के महात्मा के कहऽ टूटि जाइ छै। अहीं के कहऽ से हमर टूटि बेटी जाइ छै, बार खजी बड़ कुकर्मी अथी भऽ छै। गेलै। ई बड़ कुकर्मी सत नहि बात कहलियै हम जे ई कुकर्मी बड़ छै। सत बात। आँय, बड़ सत अपना बात। घर में जाइ ढीर आँय, फुललका, बेटी अच्छा, करका, अपना ननद घरमे उड़हर सब गेलै, बेटिये फुलल भतीजी छै, उड़हर गेल छै। फुलल हमरो छै, बेटी के फुलल छै, हमरो सब बेटी के फुलल कोनो छै। कहतै तऽ भगा देली चाली जकाँ जनमे छै, चाली जकाँ रहतै, ए, घुरि के सीना देखियै। राना पिटै छै, आ सीना। तोर एतबे जकर जतन बड़ छी। कुकर्मी रहै छै से आना धड़कन में रहते हो, बाप के रहते। यो कालू। हाँ बा, की हाल चाल? नीक करै छी तू हमरा टोला में आके। नीक कर छी मतलब? तोरा हम खोज नहीं घोरे छियो, मिल गेला। की भेलो से? तू बोरा के मानी बोरा के बेटी जरे मानी कथी चक्कर चलबे छो? कथी चक्कर चलबे छो? के कहि देलको हन? हम कहै छु, के कहलको? पूरा गांव में ढिंढोरा पिटाला, के कहलकै? रे त हवा उड़ाला बनाते उड़े जेतो तहु उड़बही। लोग कहे ने कि कथी हम कौआ मानी- कान लके मानी जाए हम है झूठ त कौआ के पहले पकड़बे, पहले कान पकड़बे, कान देखबे। हम तोरा पकड़बो। हम तू केला मानी कि हमरा टोल में आके तू ई सब करै छी? हरे ककरो टोल लगायल नहीं है, तू हमरा टोल में हाँ जेबी तऽ तऽ हमहूँ कबो जाइ किया छियौ जाइ तोरा छै टोल में, मार कोई छोरी मौगी के छेड़े नहीं जाइ छियौ। तऽ हम छोरी मौगी के छेड़े हाँ, तू छियै? छेड़े आँय? छियौ। तोरा छोरी मौगी के हम देख- छेड़े छियै? हाँ, कई दिन देखल नेंगरा काका के खेती में। हाँ तऽ करै छी, हम ओकरा से प्यार करै छी, बोरा के बेटी हाँ से तऽ ई जे सब नहीं सनी चले वाला है, ई हम सब प्यार नहीं चले करै वाला छी। है हमरा टोला में। के रोकत रे? के रोकत? के रोकतो? हम सब रोकबो, के रोकतो? ए, हाँ, तऽ हम बड़ सब खराब। रोकब। रे ककरो मजाल नहीं कि कोई रोकते है, प्यार करे वाला के कोई नहीं रोक सके, बुझली कि नहीं? तू अपना टोला में जा, अपना टोला में करिया प्यार। हमरा लड़ाई टोला करे के में- मन हो तोरा? लड़ाई करे के मन हाँ, हो? तऽ लड़ाइए करे के तऽ मन फरछा- फरछाइए ले ना। माथा खराब है। हाँ, स्पोर्ट में पकड़ाई ले ना। ए, जा, जा। हाँ तऽ बौआ नहीं पकड़ली ना तऽ बजबो नहीं कर। तो जे बुझली ना? पकड़ाबा ना, जे पकड़ाबा तैयार हाँ। ढोलाइयो लागि जेतौ, जहिया बढ़ियां से पकड़ेबो- करखा चूना पोति देबो ना। ककराव खाय दे, ककराव खाय दे रे। एक तऽ पकड़ेबो करबे ना तऽ कहबे हम दुनू गोरा प्यार करै छियै, शादिये करा दे। आप की करबी बोल? तऽ कला ना, चल चल करवा देबो, हम घरे पर करवा देबो कला ना। घरे पर माथा करवा दे। खराब। ओकरा बाप से कनी बात बात करी, ओकर बाप तते डेंजर आदमी है कि ओकर बाप के नहीं कहबे ना, ओकर माय के देबे। बाप के कहलिए नहीं हाँ बौआ, विश्वास कलकै ना। तू किया माय के करबे? अरे कहबै। समय एते तऽ हम अपने कऽ लेबै, बुझलही? मानी एते एते खोल के कहै छै तैयो नहीं सुधरबा। ए, तू कथी खोल के कहबी? ई सब नहीं चले हम वाला। तऽ तोरा खोल के नहीं तऽ कहलियौ। पंचायत बैठतो तोरा टोला पर, कह दे छियो। हमरा टोला पर हाँ बैठतै पंचायत? टोले पर बैठेबो। तू हमरा टोला में आके ई छिनार पर कथी ए, करै छी? छिनार वाला बात है। हाँ। ककरो हम कुछ कह लेलियै रे। तोरा टोला में जाइ छौ हो? तोरा टोला में जो जाइ ना छौ? हमरा टोला में जो ना। जा, तऽ उ छेड़े ला जाइ छौ की छोरी मौगी के माथा खराब करै कते छौ। नीक हम जाइ छली घूमे फिरे हाँ ला, तऽ ई मूड खराब सुधर भऽ जा नहीं तऽ फेर गेल। अरे दोबारा हम नजर सुधार नहि ले आइए। छियै, कहिया हम बिगड़लियै? नहीं कहिया प्लान बना बिगड़लियै? रहल छियो, करखा चूना पोता देतौ। हाँ तऽ माथा खराब फोन कर होतो ना तऽ देख हाँ। कऽ दियै। हाँ तऽ जा, हाँ देख जो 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 जा जा। बड़का चलना। बाप रे, मैं हमर पिते करते बहुते लेट लागि गेलै। चलि एलियै इम्हर आते कतऽ गेल छलियै? कहाँ कतऽ टोल पर रहियै। हमरा से झूठ नहीं बाज। ये तोरा से आइ तक झूठ बाजलियो हूँ? गाँव में कथी गुलगुल भऽ रहल छै से पहिने कही। गाँव में आँय? कथी भेलै गाँव में? हमरा की पता? गाँव के गाँव लोग घर तक आके एते हमरा टेंशन दऽ रहल छी, लेकिन तोरा नहीं बुझल छौ गाँव में एगो की बात गुलगुल होइ छै? एगो बात कहने, तोरा पता छौ ने जे जाहि घर में बेटी जवान होइ छै चाहे बेटा जवान होइ छै तऽ गाँव वाला के बेसी पड़ल रहै छै, है ना? तऽ आब कोनो मान के चल कहै छलियै, कहै छलियै कि अंगना घर से नहीं जो, नहीं जो। की भेलै लेकिन से तू की कह जाने ना। के लिए हे भगवान, अब कैलने छी कि नहीं कैने छी, करै छी कि नहीं करै छी। ये कथी लेकिन कऽ कहऽ देलियै वाला हमे? तऽ कहि रहल छौ ना। कथी कऽ देलियै से? उ अंगुरिया जे आयल छलू कहे उ मौगी हाँ। जे कि तनी कलुआ से फंसल छही। कलुआ से? आँय? जे जे पूछै छियौ बाज लगे। ये झूठे उ मौगी अखन कहै हमरा तक ई गप अलग हुआ, बाप तक जे पहुँचतौ तऽ बुझिए कि ठीक घर में सोहा भऽ तोरा जेतौ। दुनू के लगतौ अगर जे तोहर बेटी गलत कर रहल छौ तऽ तू चाप चढ़ा के मारि दे खो तऽ हमर क्रिया के एहन बात किछो नहि छै। तोहर क्रिया कहै छियौ, हम एहन कामे नहि केलियै। हमरा पूरा भरोसा छलै कि हमर बेटी एहन नहि कऽ सकै छै, लेकिन गुस्सा तामस में पुछलियै तऽ ई हकीकत उगललै कि नहि उगललै? कोनो बात नहि छै, चल। आ तकरा बाद जे छै तू जो घर, हम अबै छी, तकरा बाद ओकरा बतबै छी ओहि धोतिया जलमल के जे सबके उद्वास केने फिरै छै। सबके पुतरिया करा लेलकै। बाप रे बाप, एहन अन्याय होइ छै गाम घरमे? सुनऽ। कथी के अन्याय होय है? कथी के अन्याय हेतै? हिनके घरे गेल छलियनि, बुझलखिन, आ हिनके घरमे अन्याय भऽ रहल छनि। देखिए आब हमर मुँह ताकै छै। मुँह नहि ताकी, कथी करू? कथी अन्याय हमरा घर भऽ रहल छै, कहबै ने? अन्याय होइ छनि, बेटी जे छनि शनिचरी, हाँ। बुझलखिन, से टोल पर के कलुआ नहि छै, हाँ। ओकरे से चक्कर चलै छनि बेटीके। वएह गेल छलै काकी कहै लए तऽ कहलखिन जे कनिया ये हम तऽ नहि देखै सुनै छियै। कनि बेचारी झगड़ो केलखिन। हम कहलियै सुनो, अखन कहै छियनि तऽ सहीमे झगड़ा करै छै जे खराब लगै छै, हमरा बेटीके कलङ्क दैया, लेकिन काल्हि भने जे ओ बात सच निकलि जेतै तब की हेतै? एहि दुआरे बेटीके सम्हारैके कोशिश करू। आ हिनको ओ बात कहि रहल ओना छियनि। ओहन हमर बेटी नहि है, बुझलखिन? बुझलियै? दोसरे ढंग हमर बेटी है, लेकिन अहाँ सब उड़ेबा एगो उड़बै छियै। आब ई देखियौ। बात शोभा नहि दे रहल। सुनौ तऽ उड़ेबा नहि उड़ाबै छै बुझलियै? हिनकर बेटी, हमरो बेटी है, बेटी पे गाइड हम कऽ रहल बुझलखिन? छियै और हम देख रहल छियै कहाँ की है से पता लगेबै। आ झूठो के उड़ेबा ककरो बेटी के कुमार बार है, सुनौ तऽ, काल्हि भऽ पता- कुटमैता हमरा नहि हेतै कतौ, आब बुझलियै? देखियौ, कुटमैता वएह कहि रहल छनि जे जल्दी से बेटीके बियाह कऽ लू, वएह कुटमैते लए कहि रहल छियनि, बुझलखिन? नहि तऽ बेटी आगाँ कदम उठा लेतनि। देखियौ, हम खोजि रहल छी लड़का मिलते बढ़िया, हाँ। नीक घर, खर्च वर्च करबै, शादी हम कऽ लेबै, बुझि गेलियै? अहूँके नजरमे दऽ देलहुँ, लेकिन झूठा आरोप जे लगा देबै। झूठा तऽ आरोप केना लगेबै? हिनका से दुश्मनी छै हमरा। काल्हि भऽ के अगर आँय? कोनो बात करबै आ कोइ हाँ। कोइ कहि देलकै शिकायत जे फन्ना के जे है से बेटी जे है से एना एना बात जे है से गलत कदम उठेने, तऽ होतै कुटमैता? नहि होतै। ई कहलखिन, ई सही बात कहलखिन। समाजक बेटी बेटी होइ छै, अपना गामके इज्जत, अपना टोलक इज्जत, अपना घरके इज्जत भेलै, बुझलखिन? हाँ। लेकिन हिनकर शनिचरी बहुत आगाँ कदम उठा रहल, एहिके लेल कहै छियनि जे जल्दी से बियाहो कऽ देथुन आ समझा बुझा देथुन। ओ जाइ छथिन घुमै लए तऽ ई पीछा करथुन कका, जे अगर हम झूठ कहै छियनि तऽ कहियै जे की कहैया हमरा ई, तहन हमरा गारि पढ़ियै 10टा। ठीक छै, अहूँके बात हम मानलहुँ, लेकिन बुझलखिन? अखन तक कोइ शिकायत नहि आयल हन, बुझि गेलियै? लेकिन अगर कोइ लड़का सब थोड़ी सुनू, कहतन, मजा सब लेतन। लड़का कोइ बढ़िया मिले, हाँ। हम कऽ देबै, बैसाख तक में जे है से कऽ देबै। ठीक छै, कहलखिन आ हम देबै ध्यान, हम हेतै हमरा नजर पर तऽ हम करा देबै, बुझलखिन? हाँ, एहिमे लेकिन कोनो ई- दू मत छै, ई बात- लेकिन एहि चीज पर ई ध्यान देथुन, ई बात हम सही हम कहि तऽ रहल ध्यान छियनि। देबे टा करबै हाँ। आ गाइड करबै हमेशा। बुझलखिन? लेकिन जे अभी अहाँ कहलहुँ अहाँके ठीके जवान भेलै, हम ऊपर निगाह दऽ रहल छियै। अहाँ जे छै ओ लड़का नीक घर पर देखियौ आ कऽ देबै, लेकिन ई बात बजबै नहि कतौ जे आन सब शिकायत भऽ जेतै काने काने। सुनत, हम नहि काल्हि पाछू बजबै, कुटुम्ब आयत हमरा सुनत दूरा पर तऽ ने। की कहत? अरे अपना गाम के ई फुचका छोड़ा छलन, ओहो बजै छलै हन, बड़की चाची बजै छलन, भरि गाम हिनका हिनका मुँह पर कोइ नहि गेलन कहै लए। ताहि दुआरे हम नीक सोचलियनि हँ तहन एलियनि हँ कहै लए। काकियो कहलियनि हँ, हिनको कहलियनि हँ, बुझलखिन? खराब नहि कहै छियनि। अरे अहाँ नीक तें ने कहली जते जल्दी भऽ सके शादी विवाह कऽ हाँ, कऽ जे खत्म कऽ भरि दिअ। गाम होइ छै। एहि बुझलियै? दुआरे ई बच्चा पर अहाँ- गाइडेंस करो हम जे बच्चा हँ गे पर- बौआ, तू कतऽ जाइ छै आ तू जाइ छै तऽ हम पीछा लागल जाइ छी। बच्चा पर गाइडेंस हम करबै, अहाँ देखियौ। बुझलखिन? नीक घर में आ बड़ नहि मिले तऽ एहिसँ देखथुन, आइ हिनकर बेटी केलकै, काल्हि दोसर के बेटी, तेसर के बेटी, सब करतै ने। आब गाँवके अहाँ बात समाजके करै तऽ इज्जत बताउ, भेलै प्याज ने, के तऽ से छिलबै पहिले ने, कहत। उखड़ कहिये मिलतै, नहि, बुझलियै? हम छिलै छियनि, हम जाउ। हिनका कहि रहल छियनि, दोसर के नहि कहै छियनि। बेइज्जती करबा देलक हन। कखन के की करत के नहि करत, समझ से बाहर भऽ गेल दिमाग। आबि गेलियै। ये जते तऽ प्यार निकले तते तऽ बवाल भऽ गेलै। अहाँके टोलामे जखने आबै छी मौगी से मर्दाबा तक छौड़ा तक हमरा कहै कथी लए अयलक हन आ केना बुझि गेलै कि अहाँसँ हम प्रेम करै छी ये? देखियौ, अरे प्यार शब्द जे छै ने कभी केकरोसँ ने छुपलै हन ने छुपतै। जखनी एक दूसरेसँ अगर प्यार करै छै कोइ भी आदमी तऽ एक ने एक दिन प्रचार भइए टा जाइ छै। सही कहै कि प्यारके बीचमे दुश्मन लगिए जाइ है, बुझलियै? आइ तक प्यार केकरोसँ ने बर्दाश्त भेलै हन आ ने हेतै। हँ, तऽ हमरा बर्दाश्तो नहि करैके है, हदसँ गुजरि जाइके है, बुझलियै? किएक आब एते शोर शराबा बवाल भइए गेलै हन, तऽ आब हम अहाँ चलू शादी बियाह कऽ करै छी, बुझलियै? सुनू ने, देखियौ हमरा बुरा नहि समझब, ठीक ने? देखब एहि लऽ कऽ जे ये हम अहाँके बुरा कैला समझो, जे बजैके है खुलि के बजू, कहिया करब शादी से बाजू, हम ओते वेट कऽ लेबै, इंतजार कऽ लेबै। देखू, ई शादी बियाहके सपना भूलि जाउ अहाँ, ए देखा, किएकि हम अहाँसँ शादी नहि कऽ सकै छी। ये की बाजि रहल छियै से अहाँ बुझै छियै? हम बुझै छी सब। जिंदगी भर के लिए अपना वादा केने रहियै कि साथ जीबै साथ मरबै, आ ई अहाँ जे ककरो दबावमे आबि रहल छियै से ओ दबाव छोड़ू। कनी देर लए अहाँके आँखि पर पट्टी बान्हि देलक हन, बुझलियै? ओ पर्दा हटाबू आ तब देखियौ कि हम की कऽ रहल छियै। देखू, अहाँ हमरासँ प्यार करै छी हम जानै छी, हमहूँ अहाँसँ प्यार करै छी, लेकिन हमरा अहाँके जे प्यार छै 4 दिनके लेल छै। जे माय बाप हमरा जन्म देलकै, पोसि पालि कऽ एते बड़ा बना देलकै, काबिल बना देलकै, जे हम दुनिआँ देख रहल छी। पता यऽ हमरा मायके जाकऽ घरपर सभे उल्हन उपराग दै छै, लड़ाई झगड़ा अहाँ करै ओहिसँ छै। डरि गेलियै? डरि आँय? नहि गेलियै। तऽ प्यार अहाँ माय बाप से कहि के केलियै रहियै कि नहि कहि के केने रहियै? आँय? नहि, हम माय बापसँ पूछि कऽ नहि केलियै रहए। तऽ फेर? लेकिन हम बेटी छी, हमर माय बाप हमरा जन्म देने छै आओर दुनिआँमे ने माय बापके जगह कोइ नहि दऽ सकै छै। आइ अहाँ हमरासँ प्रेम करै छी, काल्हि अहाँके मन भरि जायत छोड़ि देब, लेकिन माय बाप ये हर दुख एते सुखमे घटिया साथ रहै सोच छै। केना लेलियै? अहाँके कोइ कहे ने कहली कचरा भरि देलक माइंड मे। देखू, हमरा कचरा नहि भरल छै। एक हमरा बेटी, एक बेटी के ना कंधा पर दू कुल के मर्यादा रहै छै। ये तऽ हम आदमी भूलि जाइ छै, जेकि हमहूँ भूलि कऽ आओर अहाँ साथे प्यार कऽ लेलियै। पता यऽ, अहाँके प्यारके खातिर हम अपना मायके कसम खा गेलियै, जेकि हमरा नहि खेबाके चाही। हाँ तऽ चलू, ताकि हम यकीन भऽ जाय एते हमरा माय-बाप के हमरा हम पास गलत नहि हिम्मत छी। है, हम अहाँके माय बाप लग जाके हाथ मांगब। आओर कोनो बात? नहि नहि, देखू हम नहि चाहै छी कि नहि हमरा तब माय-बापके अहाँ सच्चाई पता चले। बेवफा सनम के लिस्ट में अब अहूँ के नाम आबि गेल। अहाँ सही जे कहे है कि कतबो प्यार अहाँ मोहब्बत भऽ हमरा जाए ना, जे लड़की कहू। धोखेबाज होय है तऽ होय है, बुझलियै? ठीके छै। अहाँ हमरा धोखेबाज कहू, चाहे जूता खोलि कऽ मारू, चाहे हमरा चाप चढ़ा कऽ मारि दिअ, मंजूर छै, लेकिन हम अपना माय बापके धोखा ये नहि दऽ अहाँ सकै सच्चा छी। प्यार करतियै ना तऽ एते दबाव में एबे नहि करतियै, बुझलियै ना? खुलि के प्यार करतियै हमरा से, देखू। हमरा लिए जान अहाँ दऽ सकै छलियै। ई बात सही छै, हम अहाँ लए जान दऽ सकै छलियै। हम एखनो अहाँसँ प्यार करै छी आओर करिते रहब, लेकिन हम झूठे अपना के- माय बापके साथ नहि छोड़ि एहि सकै बीच में प्यार के बदनाम नहीं नहीं, करियो। अगर एहन रहिते ना तऽ अहाँ कुछ नहीं। जाओ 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 जाओ, बुझि गेलियै अहाँके हम।